भोर तऽ भऽ गेल है। बड देह हाथ दुखाइए हमरा। यौ, उठू ने। यौ। हाँ। उठू ने। अते कहीं आदमी सुतल? भोर भऽ गेल, देखू तऽ। ओ कहै छी। भोरे भोरे अहाँ कथी करैत रहै छी? सुनू ने। अहाँ कहू। अहाँ कनि हमरा टांग हाथ जाइत देबै, तेल धिपा के। हमरो बड़ दुखाइए तऽ जाड़ो के मौसम टांग है। जाइत देबै? तऽ नहि जाइत देबै हम टांग? अहाँके टांग जाइत दू? हैं, हम नहीं जाते तऽ दोसर मौगी के जाके जातबै। अहाँ हमर टांग जाइत देबै कि हम अहाँके टांग जाइत देब? है बजर खसा, लाज लगे है किनको? हमर बाप जने ओनाहिते दहेज लेलियै। हमर बाप अहाँके किनने है, अहाँ हमर जमे कुछ करबै। हम अहाँके जमे कुछ करब? हाँ। कि घर वाली के जमे कुछ करे पड़े है? बजर खसा, हमर बाप जने पैसा नहीं लेती तब ने हम जमे कुछ कर देती। आब हम केना के करब? कुछो नहीं करब। जल्दी हमर टांग जातू, जाओ। नहीं, हम ना जातू टांग। है, हमरा जन बेसी मुँह नहीं लगो। हमरा जल्दी तेल गरम करके ओहिमे लहसुन धऽ के जल्दी हमर टांग जातू। नहीं, हम ना जाता। हमरा उ भी लगे, हम सुते छी। बजर खसा के नहीं, हम सुतल छी। जल्दी जाओ, जल्दी निकलो, जाओ। तेल जल्दी धिपा के हमरा टांग जातू, हमर बड दुखाई। केकरा से हमर बियाह भए गेल? ओ बाउ बाउ, हमर तऽ टांग और सब कथी कहिया बड दुखाई है। हे, नहीं भेल? कते देर भऽ गेलै गेल, अभी तक नहीं अबै हे। हे, नहीं अबै छै यार? हाँ, आबि गेली, आबि गेली। रुक, जल्दी जा तो, हमर टांग बड दुखाई है। हमर पालनहारा पार करत खेबा, बहुए हमर पालनहारा पार करत खेबा, माय बाप के झाड़ू मारब, बहु के चायो पिए के मन है तऽ चाय आनबै की आब? चाय? हाँ। करब सेवा, माय बाप के झाड़ू मारब। है बजर पैसा, बेसी नहीं बजू, जल्दी जाओ, चाय लगे हमरा कनि आदि मरीच और धऽ के। बहु के करब सेवा। और मुची कने बजर खसुआ रे, काने मन आइते छोड़ देब हम। हमर बाप जने अते मोट मोट के पैसा ले लेलके, मोटरसाइकिल लेलके, हम काने एकरा छोड़ देबै। जब मैं काम हम करबै, काने मुँहे झटिया देबै। हे यौ, कते देर में अबै यौ चाय लके? बजर खसुआ, सुने है कि नहीं? हे यौ। रुकू ने, बनबो करते तब ना आयब। जल्दी बनाओ ना, अते देर लगते कहीं चाय बनबे ला? जम्मे के हम दहेज ले नहीं छोड़ा देबे। मोट मोट पैसा जे लैत रहे, छोड़ाइए देबे आज। हमर टांग नहीं जाते, चाय नहीं आनते, कपड़ो धुएबे आब कनी देर में हम। बेसी बुझे। हे यौ। आबि गेली, आबि गेली, लिउ। कथी कथी धरलियै एहिमे? आदि मरीच धरलियै कि ना? जा, मरीच तऽ बिसराइए गेली। बजर खसुआ, ध्यान कतऽ छल? मरीच बिसरा गेलियै काने। नहीं पियबी चाय, जाओ दोसर बना के आनू मरीच धऽ के, जल्दी जाओ। आ पैसा लेबे में 1000 बिसरा है? जते मांगलियो तते दे बजर खसुआ के। आ मरीचो धरे ला ओकरा में 1 घंटा लगते। क्या नहीं गेले, कौन सुगर मुंह वाला है। हे यौ। लिउ, आबि गेली, लिउ। ठीक है। एहने चाय बनबे है? की भए गेलै? कितना निमन से बनेली है। केतना निमन से बनेली, कोनो दिन नीक लगे है नहीं। पानि सोख पानि सोख लगे। अहाँके कथी करै छलियै? हम दूध जारि के बनायब। हम चीनी तऽ बहुत धैलियै ओहिमे। चीनी धरलियै कि नून धरलियै? चीनी धरलियै। चीनिये धरलियै ए। नूने ने तऽ धरा गेलै। तब आब कथी कहू? बैसै छी। हाँ, बैठू। तऽ खानामे कथी कथी बनेबै? खानो हमरे बनाबे के अइ? नहीं, हमर बाप एते दहेज लेने है ना हमर बाप, तऽ हमरा बाप आबि के बना देते। दहेज लेली तऽ हम खानो बनाबे के सका? जम्मे कुछ करबै, जम्मे कुछ अहाँ करबै, हम नहीं। हमरा से नहीं होत। नहीं खाना होत। बनाबे बजर वाला काम। कसुआ, झटियाइए देब। नहीं हेत। पैसा लेबे में कहलियै नहीं लेब। पैसा लेली तऽ ओहिके मतलब हम अहाँके कपड़ा खींचू, खाना बना के दू? हाँ, पैसा ले तऽ उएह करऽ पड़त। नहि लेती तब ने हम जमे काम करि देब। हमर बाप तऽ अहाँके कीन लगत। नहीं नहीं, हम ना करे वाला छी सब। नहि करे वाला छी हम। झटियाते झटपाटे घरे से निकाल देब। हमरा से नहीं होइत उ सब। कथी हमरा से नहीं नहीं होइत? हम जाओ नहीं कुछो जल्दी करब। खाना बनाओ ग। खाना उना नहीं बनत हमरा। माँ, हाँ, नहीं बनेबै अहाँ खाना? नहीं, हमरा से नहीं बनत। चुपचाप खाना बनायब, मतलब हम नहीं नहीं खायब, कहि देली हम। माछ के तरकारी आ बासमती चाउर के भात करब। जाउ, आ पैसा लेल भेल नहि तऽ उएह से बनेबै। पैसा तऽ हेबे हैत ने हमर बाप देने है से। पैसा सठ गेले वही दिन कि अभी तक ले रखले रहते पैसा। सठ गेलै तऽ हम कथी करियै? जाउ जल्दी, माछ भात आ बासमती चाउर के भात बनाब, जाउ। से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ। आफत गले पड़ी है, उसको निभा रहा हूँ। जब से हुई है शादी। और हाँ, चैनल के सब्सक्राइबो कर देब और घंटी बटन सेहो दबा देब, कैलाकि हमरा और के वीडियो सबसे पहले अहाँ आबि सके है। अते कहि देब, हस, बाय बाय।